के भ गेलै, सब खुश भ गेलै। की आखी भैया बड़ शॉपिंग कइने छो? हां, सैलरी छुटलिए ना। हाँ। त झुमकी सब लागी, भौजी सब ला, भैया सब ला, सब ला कपड़ा ले लिए। मनसा भौजी के कोन कपड़ा हा देखा दा ना? मनसा भौजी के छोड़, कत घूम छे तो? जाय छल दुकान पर। आगे तो पढ़ाई खत्म भेला कते दिन भ गेल, तू घरे बैसले रहै छी? हो भैया कथि कहियो, कते दिन से प्रयास करे छ, तू के नहीं लगी है? से तो बड़ दिक्कत है बुझले है बुआ, सरकारी नौकरी पनाई ना अभी तक के जमाना में भगवान मिलना है बराबर है। तो तो अपने जरा कतुक नौकरी लगा दे ना हमरो। प्राइवेट जॉब करबी? तो करबे नहीं। अच्छा ठीक है, लेकिन है तू आ देखी छियो जब पढ़ लिख के एना छे, हमरा बड़ खुशी लगी। तू टेंशन नहीं ले, कतौ जे ताक तुक लगती ना तो हम लगा दे। हेतै लडुआ भैया नहीं आखिर आदत करने हमरा बिगड़ गेलू की। हाँ। नहीं जे दारू पिए छी ना तब मने नहीं लगे, होइत रहे जे कते मजा आवे, कते मजा आवे तो बाते सुन। लडुआ भैया जिंदगी के मजा त दारू में हो। ओला कहे गाजा में बड़ा मजा गोरी चिलम में दम लगावा। देखा लडुआ भैया, मर्द के एगो नशा करना जरूरी से हेबे करे, जे नशा नहीं करके ना वो बुझा मर्द नहीं। बात सही कह। अरे सार ई सब कहियो नहीं सुधरती, कत कत अपन आटा बनेने जाइए। ए लडुआ रे, ए लडुआ, ए ए लडुआ, ए क्या है? हेलो उचित बात। ए अरे ए अब तू सब आता अपन आटा जमा ले लिए। आटा के बात नहीं की मन करे कर पी लूगी। के पहले कते बढ़िया छलिए, भाई के पढ़ा लिखा के नौकरी लगा देली, आ अपना अपना तो सार बिगड़ गेला। इस सार सुना ना काका, ओ हमर कर्तव्य छले मरद हम से विदेश जइया कमाइए ना, मजा से भाई के पढ़ेली, बुझल? पढ़ लिख के हमर भाई होशियार बना देली। हाँ तो उहे तोहर भाई आ भाबो हो ने, तई दुआरे तोरा छोड़ देहो, नहीं तो जूता से मार के घर से बाहर निकाल तो। देखो बेसी न मरख ये तो या हम विदेश कमाइए तो या तू कह गेल हो ओकरा। अभी जे ओकर कमाई तू सब जो एना उड़बै छी, उहे जे पैसा बचा के रखबी घर में तो कहियो काल कामो लगतू। बेसी गोर लगै छियो, मुंह नहीं लगा रहा, दूर को बात कर देबो। चल तू ही त बिगाड़ देले छी। ए ज्यादा उचित वक्ता नहीं बना बुझला। हम कैला तो सबके बीच में पड़ो, तू आर के जे मन से कर, आइने काल त मरबे करबे, जीवे थोड़ा। तो टेंशन नहीं ला, आखिरी तोरा सबके बुझाय हो ना, हमर पासपोर्ट औतै, वीसा औतै तब हम निकलबै। देखिया कल लडुआ शेर भ गेलै। ओकरा भाई दिया जे तू ओते कहै छ, एकरे देने जो ओकर भाई नौकरी करे है। चुप ले रे सारे, जेठ भाई रहे ने तो उ घर संभाल के रहे, छोट भाई देखी तोर घर संभाल ले आ तू तो सारा बिगाड़े पर लागल छी। तोरा एहन और रहते ना। हां, केहनो घर में आग लगा दे, देखिए आग लगा तू हर घर तो चुप निकला निकला जे मन से कर, हम कैला झूठे के हवा लेकर बाऊ के खाइ छै तोरा बजे बाऊ खाइ, हमर हमर भाई हमर भाई हमर भाई खियावे खाइ छै भग गे माई के कते ढील हो गे बाबू तोहर। हमको जी केस छटा ले, एते लंबा केस हो आई एते रखने छै ढील से। केला काकी वाला केस मंगा दे ना लगा ले। ई सब है पैसा के के काट ले हमरा लगी, हमरा लगी कथी है? अहाँ के लागी साड़ी है, झुमकी के लागी कपड़ा है, फ्रॉक, आ भैया के लागी सेहो है। कथी? भैया के लागी लुंगी, आ एगो वेस्ट, कथी चिकन फ्रॉक सब है। चल घर ल भैया कहाँ भौजी? आय आवे है, कनी साड़ी देख के आबै छी। होते होते चल चल जा सब लगा के चेक कर की रे हमरा ला। अहाँ के लागी हम छी ने, देखियो अभी त पैंच उधार लेने छलिए, सबके दऽ देली, ने पुगली। अहाँ के लागी दोसर महीना में लागि देबै। होते ठीक है चल। आ कता गेला आओ अगला पूर पूरा डोले मारे मुंह मकई बोला मारे कुत्ता के मुंह पिघल लगे। क्या प्यारे प्यारे छोड़ू ना सुन ना अहाँ के भाई ना कपड़ा आइन देने अहाँ ला हमरा कपड़ा भाई आले हां मतलब सैलरी छूटले तो सैलरी छूटले तब ना भाई भाई रे यहाँ छे हां भैया वाह वाह राजा भाई राजा भाई भैया हां तू सब दिन के लेते पीछा दारू देखा हां खुशी से पिए थे हमर भाई आप लाइक भेले लाइक देखो सुन ना हम रुपया खर्च होई ना तेला में टेंशन होई हमरा बस बस ओ चुप चुप एतबे बात तो बोले थे ए देखा सहोदर सहोदर देखा आ भैया देखो तोहर शरीर ठीक रहतो हेल्थ ठीक रहतो उहे सबसे बड़का हमार संपत्ति है के बहुत यहाँ समझेबे नहीं हाथ आरो बिगाड़ देले भैया के तोर हम नहीं समझबे छी कुत्ता के मुंह पी के चल आबे खाली चिंता नहीं कर भाई हम ठीक छी अखन का आदत लागल हल्का हल्का मार ले छी विदेश हम जाब लेकिन एना कर ना अखन तोरा सैलरी छुटल बा त 5000 रुपया ला हां the दियो ना 5000 जौ सैलरी छूटे है तो सब अपन अपन हाथ पसार दे मगर ई कोई नहीं सोचे है कि हमर घर वाला केना घर चलबे देखो पैसा मांगदा जाइए आग लग जाए भाई को कोनो प्रॉब्लम ही नहीं है तोरा कथि के प्रॉब्लम हैं जहिया कमाय छले हमर साई त कहै छले अपन साई के त हम सब अते नहीं उड़बै छली अहाँ सब जका नहीं देखियो देखियो बौआ ई घर तोरा वाला बात करे है कथि उड़बै हमर साई हैं छोनी उड़बै है दू गिलास दारू पी ले त कथि भ गेलै हमर साई कथि है कथि विदेश जाय त आदमी मात्रे कमाए घर बैठल कमाय नहीं सकै है ए घो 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 हम तोड़ दो हैं हमर साई आइ बैसल है त तू सब ताना मारबा यह दिन देखल अहाँ के भैया के काबिल बनेला हैं अहाँ के घर वाली ना करते हमर घर वाला के कुछो नहीं चलू अपना सब चलै छी बोलो बोलो ने हमर चलू अपना सब हो जे हम छी ना ढोला पास रख तो ढोआ चाहिए ना ठीक है हम तो ढोआ दै छी देख कपड़ा लत्ता कुछ ले हमरा से मतलब नहीं तू अपन भौजी के कपड़ा फाटल है भतीजी के दे दी छी हमर है दे छी वो अलग मैटर है भैया पास तो हम अर्जेंट खाली नंबर दादा हम कने एक बेर बात करबे अर्जेंट the दियो ना 5000 रुपया तब ना दारू पीती सब दिन छोड़ दियो ले जाबे नहीं तोड़ तोड़ ढौआ पर थू छोड़ दियो नहीं चाहिए ढौआ सो हम सब ढौआ के कथि भिखारी छियै आय उ खर्चा ला मांगने है कोन वर उड़ा वाला थोड़ी मांगने है एकरा दोकान वाला का ढौआ धार हो गेलै चलो the दू हमरा काम जेना बुझा हम सब उड़ा वाला मांगै छी तना बात करे बौआ हां बढ़िया से काम चले है ना ठीक छै लेकिन भैया अब तो नहीं कह चाहे छु लेकिन अकेले पड़ जाय छै ना दिक्कत वा लाग गेलै लाग गेलै मौगी सिखा देलकै कथि कहै छी मतलब अब पहिले तोरा भारी नहीं लगै छलै होआ अखने बहु कह देलको त भारी भारी भ गेलै की हमहू त कमाइ छलियै त अकेले पूरे घर के संभाले छलियै आब नहीं जेतै विदेश आब नहीं कमेतै की हम मरे वाला छी जे मर जाब केहन बात कर छी मरता अहाँ दुश्मन एना नहीं बाजे कनका मनका के जरूरी लागतौ त फेन मांगबो बुझले चल बौआ कतऽ घर में है the देली नहीं हैं मन बढ़ै छै सबके कथि करी हम हैं अभी तक हम छोड़ देबै तो पूरा गांव समाज के आदमी कथि करतै हैं अठीबा के पढ़ा लिखा देलकै आइ कमाए लगलै त भाई के दुख दे कथि दुख दे है हैं उहे दारू पिए लागी देखै छियै साँझ भर आबि के केना बदमाशी करते रही दारू पी के दुनू देखियो हम उ बात नहीं बिसराय हम छोटे रही ना तो ही हमर my बाबू मर गेले भैया कते दुख काट के पोसने पालने हमरा अभी तक के बिगड़ गेल टाइम होती त सुधर जतै नहीं सुधरता ये घर के बिलटा के छोड़ते आगू दुनू जो सैलरी छूटे है त 5000 10000 ओना क क के सब ढोआ चीस ले कथि रहते घर में कुछ